हम विकास झा अहाँ सबके प्रणाम कऽ रहल छी। जेनाकि अहाँ सब देख रहल हेबै वीडियोमे, खूब सुन्दर हरियालीके दृश्य, गाँवके अद्भुत नजारा एखन अहाँ सबके देखबै लए जा रहलहुँ हँ। आमक समय छै तऽ आमके कलम लए जा रहलहुँ हँ, जाहिमे ओतऽ जाकऽ देखबै जे कतेक गाछमे की केना मोजर सब छै। दूरसँ तऽ देखलासँ प्रतीत भऽ रहल अइ जे मोजरक कोनो कमी नहि छै। जेनाकि अहूँ सब देखियौ, वीडियोमे देख रहल हेबै, मोजरसँ लादल अइ गाछ, मोजरक कोनो कमी नहि अइ। मुदा एकरा नजदीकसँ अगर जहन अहाँ देखबै तऽ पता चलत कि एतऽ ने काला काला रङ्गके किछु मोजरमे पकड़ि लेलकै हँ, जकरा लाही कहल जाइ छै। तऽ आब एहिसँ मोजरके तऽ बहुत नुकसान हेतै, जाहिसँ हेतै कि जे मात्रामे टिकला अबितै ओहिमे काफी कमी भऽ जेतै। तऽ ओहिसँ की हेतै तऽ आमो ओतबी कम फड़तै गाछमे, लेकिन तैयो जतेक मोजर छै तऽ आमके कोनो कमी नहि रहतै। मोजरसँ लादल अइ गाछ, बस एगो दूगो बारिश भऽ जाय जाहिसँ मोजरके कनि आओर ज्यादा ओकरा सुरक्षा मिल जेतै। बाँकी चलू अन्दर जाके देखबै छी कि केना दृश्य छै। आओर देखियौ एकरा अहाँ सब तऽ जे बहुत दिनसँ शहरमे हैब या बहुत दिनसँ नहि एलहुँ हँ गाँव, हुनका सबके दृश्य देख कऽ जरूर अपन कलमके याद अबैत हेतनि। कनि दिनमे जहन एहिमे टिकला लागि जेतै तहन तऽ आओर, किएक तऽ एहिमे सँ कतेक हैब जे वीडियो एखन देखैत हैब, ओ सोचैत हैब जे एक समय छलै जे हमहूँ सब आम ओगरैत रहै छलहुँ रातिमे खोपड़ी बनाकऽ, झोपड़ी जे भी कहैत हेबै, मचान सब रहै छलै तऽ खूब खट्टा मीठा आम खेनाइ। ओ मिठका आओर खट्टावला एगो आम नहि होइ छै जकरा अथी कए कऽ खाउ, काटि कऽ निमक बुकनी सब मिला कऽ, एखनो मुँहमे पानि आबि जाइत हैत। तऽ बड़ा सुन्दर ओ याद सब छै। देखियौ, ई बहुत सुन्दर पोखरि छै, पोखरिके नाम कुमरो पोखरि कहल जाइ छै, बुझलियै। आओर देखियौ, बगलमे कलो अहाँ देखने हेबै। ई कल जे छै से अपन पानि तानि पियैके लेल यूज कयल जाइ छै। देखियौ, ई बकरी सब चरबै लए जाइ छथिन, हिनको सबके समय भऽ गेलै हँ, तऽ आब ई सब एखन लए जाइ छथिन आओर फेर किछु किछु घण्टा बाद शाममे बकरी सब चरि कऽ घरके तरफ वापस जेथिन। तऽ देखियौ, गाँवके इएह खूबसूरती छियै, इएह सब छै एतुका नजारा जे अहाँके मन मोहि लेत। ई जे गेलखिन हँ, कनि असहज महसूस कए रहलथि हँ, किया तऽ बिना हुनका बतेने हम वीडियो रिकॉर्ड करऽ लगलियै। तऽ ई बच्चा सब, ओ सब किछु कनि हुनका सबके असुविधा बुझ, मतलब फेससँ लगल जे ओ सब खुश नहि छथि। तऽ आगाँसँ हम कोशिश करबै जे ककरो भी जहन वीडियो लिए तऽ एक बेर आज्ञा जरूर लए लिअ हुनकासँ। तऽ चलू, ई दृश्य देखियौ, बड़ा आनन्द लिअ आओर पूरा उम्मीद अइ कि अहाँ सबके ई देख कऽ अपन ओ पुराना दिन याद आबि गेल हैत। आमक समयके ओ बात, आमक समयसँ जुड़ल हर चीज, एक एक चीज अहाँके याद आबि गेल हैत। तऽ एखन जे अहाँ सब देख रहलियै हँ, हम एलहुँ हँ अपन कलम। गाँव अयलाके बाद सबसँ पहिने हमरा इच्छा होइए जे अपन कलम जाय। अगर आमके समय रहै छै तऽ सबसँ पहिने इच्छा भेल जे कलम जाय आओर ओतऽ जाके देखी अपन की केना छै। एतऽ एलहुँ हँ तऽ बहुत सारा मोजर देख रहलियै हँ। बड़ा मनमे खुशी भऽ रहल अइ जे चलू, एहि बेर आम दबाके खेनाइ छै। ठीक छै, तऽ देखियौ, ई पाछाँ तक जतेक अहाँ देख रहलियै हँ, गाछ सब छित, मतलब छिट फूट भऽ गेल छै, पैघ पैघ गाछ भऽ गेल छै। तऽ हम ऊपरवला सीन तऽ नहि देखा सकै छी, लेकिन मोजर बहुत छै गाछमे। ठीक छै, मोजर अहाँके भरपूर छै। तऽ लेकिन ने अफसोसके बात छै जे कारी कारी देख रहल छियै लाही जखन, अगर बारिश नहि हेतै ने तऽ अहाँके लाही जे छै से कि नुकसान पहुँचा सकैए आमके। देखियौ, देखलियै अहाँ, मोजर भरपूर अइ, मोजरमे कोनो कमी नहि छै, देखै छियै। तऽ आबैवला समयमे छोट छोट टिकला एखन सेहो लागि गेलै हँ, तऽ अप्रील मई तक जे छै से चटनी सब खायवला भऽ जेतै अहाँके। आओर ओहि साइड छै, हम अहाँके उम्हर जाके देखबै छी। उम्हर केलाके गाछ सब सेहो छै। केलाके गाछ भऽ गेल, तहन सब फेर लीची लीची ई सब सबटा छै। इएह बात छै, इएह चीज शहरमे जहन कोलकातामे छलहुँ तऽ कीन कऽ खाय पड़ै छलए। जे लताम एतऽ केओ पूछै नहि यऽ, से कोलकातामे 200 रुपये किलो। आब अन्दाजा लगबियौ, जे चीज अपना सब पूछै नहि छियै, शहरमे ओहि सब चीजके बहुत दाम छै। आब अहाँ सबके देखबै छी जे केलाके गाछ आओर लीची, आम, सागवान, शीशम सबके पेड़ देखबै छी। हमर ई देखबैके उद्देश्य एकेटा अइ जे अहाँ सबके नेचरसँ जोड़ि सकी। अहाँ सब जखन गाँव अबै छियै तऽ गाँव घरमे व्यस्त भऽ जाइत हैब, मौका नहि मिलैत हैत जे गाछी जाइए, कलम जाइ, ओकरा देखियै। ओकरा देखलासँ जे एगो आनन्द अबै छै, अपनापन अबै छै ने, ओहो चीजके फील करबाक चाही। विश्वास नहि हैत, जहन अहाँ नेचरके करीब एबै ने, एतेक खुशी मिलत। तऽ हमर एकेटा मेन मकसद अइ जे अहाँ सबके ओहि चीजके याद दिलेनाइ जे कि जखन अबी गाँव तऽ एक बेर कलम जरूर अबी, अपन कलमके जरूर देखियै। ई अहाँके हम कलम देखेलहुँ। चलू आब अहाँके देखबै छी आओर एगो केरा गाछवला सेहो अहाँके ओहो देखबै छी। केरा गाछ सब छै। तऽ कहैके तात्पर्य ई जे जे चीज अपना सबके एतऽ इजीली अवेलेबल यऽ, वएह चीज सब शहरमे आगिक भाव, आगिक अथीमे बिकाइ छै, बुझलियै? आब हमरा सबके निकलैके समय भऽ गेल, निकलि रहलहुँ हँ। लेकिन हँ, अहाँके ओ केरावला दिखा दै छी। देखियौ, ई पीछाँ देखै छियै, सबटा ई सब केरावला केलाके छै। एहिमे केला, लीची, सब चीज। बैक साइडसँ अहाँके सेहो देखा दै छी एक बेर। ई देखियौ, देख रहलियै अहाँ, शानदार सबटा केला गाछ सब, लीची गाछ सब, आओर ओ भऽ गेल अहाँके शीशो गाछ। आओर कथी गाछ छियै? सागवान। सागवान बहुत महंगा लकड़ी होइ छै, अहाँ सबके पते हैत। आओर इम्हर जे छै से आम सब भऽ गेल। अन्दरमे सबटा आमवला अहाँके ऑलरेडी देखा चुकल छी। आओर एतऽ कल छै, अगर पानिक कार्य भेल तऽ एहिसँ अपन पटेनाइ वटेनाइ भेल तऽ एहिसँ काम चलि जाइ छै।